एक्शन। ए बौआ, ए बाबू, ए धिक्कार छै तोरा पर। ए किया ने तू छोड़ै छी? हे बौआ, ई हमर भाव लग होते दुआरे नहि तऽ तेहन गालमे दाँत काटि दियै कि एकर सब दुख पार कऽ दैतियै, सब दुख पार कऽ दैतियै। हे हाय, जय हो, जय हो माँ भगवती। आहा, आय अघोरी, आ जा जा, आबा आ आय, चल के कल्याण करा। आहा, आ अरे अरे, हाथ राखो, हाथ राखो। अरे जा, सब ठीक भऽ जेतौ तोरा, सब ठीक भऽ जेतौ। आ गे मौगी, ये कतऽ तू लऽ जाइ छै हमरा? बाबा लग में हैया हैया। हाँ बाबा, अब माथा कनी हल्लुक लगैया। बुझाइया ना? बाबा प्रणाम। आब कोनो तरह के दिक्कत नहीं नहीं, आप कोनो तरह के दिक्कत नहीं होइया। चलू, अहाँ हमर भावो लगब, ताहि दुआरे हम हटे के अहाँके हम बेसी देह में सटबो नहीं करब। आह, कल्याण रहब। जा। ठीक है बाबा। जा। बाबा चलू ना, आ चलू ना। दोसरा कारण के बन बैठा, दोसरा कारण के। बैठो बैठो बाबा, प्रणाम प्रणाम बाबा। ए बचिया, तोरा की होइ छौ? बाबा, ए टुनकी वाला के कोष्टी फुटि गेल छै। ए टुनकी धेने छौ, टुनकी धेने छौ? टुनकी धेने नहीं छै, टुनकी वाला के कोष्टी फुटि गेल छै, लखवा धऽ लेने छै। अच्छा। हाय, गाड़ी के तीन तीन पैसा गो के बीमारी छौ। गाड़ी तू क्या पाए छै? तीन तीन गो बीमारी छौ बाबा। टुनकी, कोष्टी, लकवा। ओ ए बाबा, डॉक्टर से तीन किया तीन गो देखेला? बीमारी नहीं छै, डॉक्टर से देखेलिए। डॉक्टर से देखेला किया? तीन टा गाड़ी पड़लक है हमरा, गाड़ी- बीमारी नहीं धेने है तीन गो। अच्छा, गाड़ी पढ़लक तोरा? एकरा कहै है कि ई कहै छथिन कि हमरा नजर गुजर कोई लगा देने या कह देने या पेश देने या पेट में, मतलब पेट में दुखाइत रहै या बोलू, से कहै हाँ, छथिन। कछबी जेना नहीं भऽ जाय पेट में, तहिना बुझाय हमरा पेट में कोई कछबी कऽ देलक हन, तऽ से हमरा दर्द होइत रहैया राति कऽ। कछबी भऽ गेलौ? हाँ। ए बौआ, तऽ कम ख्याल कर न तू, कम ख्याल कर। बाबा, कम ख्याल कर, नहीं कछबी है। ई खाइ है कम में, सुतले रहै है बेसी। ए सुते के, ए तोरा नहीं पता छौ, ए निंद्रासन एकरा धेने छौ, निंद्रासन। निंद्रासन कहलियौ की, कहलियौ की? बाबा। एना कोई डनिया कऽ देने है का? चुप बाबा, खाली हमरा ई बताओ हमरा घर वाला के की भेल छै कि नहीं भेल छै, कि मर्दवा ढोंग करे, खाली कनी हमरा खोल के बता दू। एकदम देखा दै छियौ। देखा। एकदम बता दै छियौ। अब तू हमरा अखाड़ा में जेबे छै, तोरा एतऽ से कल्याण भऽ जेबे, कल्याण भऽ के जेबे। बाबा, एकटा बात हम अहाँके कान में कहै ला चाहै छी का। ए बौआ, बाप रे। तू की हमरा कहबे? तू एगो भजन सुना, पहिले भजन सुना। भजन? तकर बाद हम तोरा कुछ करबो। भजन हमरा कहाँ अबै है? ए भजन नहीं आबै छौ? तू हमरा से खेल खेलाइ छै? तू तऽ एकदम पूजा पाठ होइ छै ओहिमे एकदम भजन गाबैत रहै छै, गाँव आ से मांगैत तऽ रहै छै। गबैत रहै छै बैठकी सबमे। बैसकी सबमे गाबै छै ना? हाँ। तो सुना दियौ ना, सुना देथिन। ये की होय अहाँके नहीं होय, सब देख भजन देथिन। गाब, भजन गाब। अरे बौआ, खेलने चला हमरा ने गबियौ ना। बात के छुटा कहलियै जे अहाँके खेला से पहिले कोनो बात हम कहितियै, हमरा जे बीमारी है से कहि दिती अहाँके की दिक्कत है। अरे बौआ, अतः कहै नहीं पड़तौ, अतः तऽ अटोरि लेबो हम, अपना देवी देवता से पूछि लेबो। ओहो। हमर देवी देवता ओना किया रहै? कनिक देखै छी, ई शीशो के पेड़ छै, अतः 75 गो हमर रहै है कन चपरासी सब, अतः चपरासी सब रहै। आलुआ ना खेले देवी आ सुथनी ना खैले गे, आ सुथनी ना खैले गे घोंघरिया देवी, तू ता खैले बसिया भात गे घोंघरिया देवी, तू ता खैले बसिया भात गे घोंघरिया देवी। आय बौआ, टान में। अरे आलुआ ना खेले देवी सुथनी ना खैले गे, आहा। सुथनी ना खैले गे घोंघरिया देवी, तू ता खेला बसिया भात गे घोंघरिया देवी, तू ता खेला बसिया भात गे गरचुन्नी देवी। आय बौआ। गे ओझा से देखेला तू जोगी से देखे लागे, जोगी से देखे लागे घोंघरिया देवी, तोरा ओझा करतौ सोझा गे गरचुन्नी देवी, तोरा ओझा करतौ सोझा गे गरचुन्नी देवी। ए बौआ, ए बोले जाएगा बाबा, आप तो कह दिया। ए पाप की नाश, ए धर्म की जय हो, ए बौआ, ए गरचुन्नी देवता की जय हो, गरचुन्नी देवता की जय हो। बाबा, बाबा कहन हमरा घर लगे की भेल, कनी कह तो दिया। हाय, अखनी बाबा के देह पर गरचुन्नी वाला देवता आयल है। तोरा बुझलिही? घर वाला के की होइ छौ से तोरा जांची के छौ। हाँ। अरे आजा, अरे भगवती जय हो, जय हो, जय हो। अरे बौआ, आँय? तू जते देवता के पूजै छा ओहि देवता में हम अपन नाम से दऽ देलियै हन तोहर फूल। हाँ, हाँ। उठा, उठा, देखै छियौ तोरा के होकन, देखै छियौ। अखन तऽ जाँच ना लऽ लेबौ। ई तोरा डॉक्टर के घर नहीं छौ से अल्ट्रासाउंड कऽ कऽ, एक्सरे कऽ कऽ आ जाँच पड़ताल बतेबौ। ई तऽ हमर उठाबियौ ना, उठाबियौ ना। ई डिहबा ये छौ। उठा रहलियन, उठा रहलियन, उठाए में उठाओ ना। की है? आँय, उ तऽ चढ़ दही चार अरे उठा कऽ। बौआ, खेल खेला आर बहुत सोझे थोपी पलटा देबो। खेल खेले उठाबियौ ना। ए बौआ, डराई किया था? आ धा बेधक उठा, सोच समझ के उठैया। ए बौआ, ए आ हाथ फंस आवान मार। हाय हाय हाय, हमरा किया गाड़ी यहाँ पहुँचियो? आँय, भोसड़ी वाला अहाँ कहि रहलियन हमरा। आय मुड़िया नीरा, मुड़ी। मुड़िया नीरा। हाय, तू खेल खेले छे, खेल खेले छे, हाय, खेल खेले बाबा, छे। बाबा, की भेलै? किया मारै छथिन? किया मारै छथिन? हाय, हाय, की बात? खेल खेले छे? की बात? किया मारै खेल खेले छथिन? छे? क्या मौगी ये? हमरा चौपाड़ पर बाप रे बाप। की खेल भेलै? खेले बात की छै? छोड़ि देना। हाय। बाबा, की भेलै? एकरा कोनो बीमारी नहीं छौ। ये कोनो ई तऽ मजा भांग खेले छौ। कोनो नहि है हमरा बीमारी। चौपाड़ पर आबि के मजाक उड़ेला। बाबा, मजाक उड़ेला। बाबा, मोदी। हिनका सबके हाथ जोड़ै छियै। कोनो दुनिया जोगिनिया नहि केने छौ। ई हमरा चौपाड़ पर आबि के मजाक उड़ेलको। बाबा, मजाक उड़ेलको। बाबा, अहाँके प्रणाम करै छी, बहुत बहुत धन्यवाद कि हमरा कहि देली कि एकरा कुछो नहि देने छै। आय। आब अहाँ छोड़ि दू। ये कोन अहाँ छोड़ि ओझा दियौ। लग तू लऽ एला हमरा? आँय? आब तऽ एकरा हम सोझा करबै। हाँ। भाई दे हमरा मार ए, बैठल। कनिया, ई तऽ ठेक रहल है अहाँके। ठेक रहल है ना? ठेक रहल इएह है। हमरा बस जाने के छलै, इएह जाने के छलै। हाँ। बहुत बहुत धन्यवाद बाबा, गोर लगै छी। आ, कल्याण गोर लगै रहू। छी। कल्याण रहू, जा। बाबा, 500 रुपया देबै अहाँके, कहियो ने कि हमरा कुछ भी भऽ गेल है। आ, ये बाबा तोरा पैसा के बदौलत चले है रे। आय रे, ई बाबा केहन छै, केहन केहन के भूत लोभ जेना छोड़ेला के कोशिश बाद लोग के खुशी होइ छै तब दै छै हजार के हजार। बात ई है कि हमरा जे है काम के डर से बुझलियै, हमरा जे है रुआ खराब भऽ जाइ है। अच्छा। धूप के चलते हम काम करे नहीं जाइ छियै। अच्छा। पानी के डर से कतौ काम करे नहीं जाइ हाँ, छियै। हाँ, हाँ। बाबा, अभी चिंता नहीं करथिन, एकर भूत तऽ आब हम झाड़बै। चल। ए, एकरा तऽ तोहर भूत तऽ आब हम एकरा- झाड़बौ, हम झाड़बौ। बढ़िया के अगर बीमारी। काम पर जे तू नहीं गेले आय, नहीं जे गेले काम पर तऽ मारि बढ़नी से, मारि बढ़नी से सीधा तोरा हम कह देबौ, बुझली कि ना? नाटक करबे हमरा, नाटक, बीमारी भेलौ, कुछ भी भेलौ, माथा दुखा बुखार लगल ना, नाटक, नाटक आब बंद कर आ चुपचाप चल काम पर तोरा जाय के हो। चल निकल, चल। ये काम पर नहीं जेबौ गे। काम पर नहीं जेबे, काम पर नहीं। हमरा रौद लागि जायत। रौद? हाँ, आ पानी जे होय है तखनी ठनको खसि पड़ै है, हरहरी बजर से खसै, कहीं हमरा देह पर खसि पड़ल तब तऽ हम जे, बाप के आलुए में चलि जायब ना। तऽ झाड़ू के मारि बर्दाश्त करब ना? ऐं? मारि झाड़ू से सीधा करब हम। झाड़ू के मारि खाय पड़तै? हाँ, बेलना के सेहो। गे मौगी, हाँ। सैं के झाड़ू से जे मारबिही, हाँ। तऽ सब मौगी सब सीख लेतै आ सैं के हाँ। झाड़ू से मारतै। बढ़िया न है, जब ताहि दुआरे एहन ज्ञान नहि करी है। कोयला नहि करतै। ऐं? तोरा सन सन मर्दवा के, कोरिया मर्दवा के लोग झाड़ुए से मारतै कि पूजा करतै? अगर 2-4 थप्पड़ मारे के हो तऽ घर में केबाड़ी लगा के मारी है, चलू। लेकिन लोग सबके सोझा में नहीं मारी है। चलू, आ आबै छी घरे, 2-4 थप्पड़ कि नहीं 4 बढ़नी देली तऽ हमरो नाम ने चौरा पट्टी वाली, चौरा पट्टी वाली। हाँ, बुझी तो अपने सब, बुझियो तऽ दुनिया में कतेको घरवाला देखने छी, लेकिन एहन घरवाला देखने होबै अहाँ सब। 1 नंबर के कोरिया हमर घरवाला, 1 नंबर के कोरिया, काम के डर से भागल फिरत। कहियो कहत पेट दुखाय है, कहियो कहत बुखार लगला, कहियो कहत माथा दुखाय है। बुझियो तऽ आइयो शादी ब्याह के लिए बीबी बाल बच्चा वाला भेलियै तऽ कमा खटा के जे नहीं देबै तऽ घर कोना चलतै, कोना चलतै? ई बहाना से घर चले वाला है? कहियो तऽ अपने सब ताहि दुआरे अपने सबके कहै छी दीदी बहिन सब, अगर घरवला सब एहन कोढ़िया बने हँ तऽ नीक जकाँ ओकरा सुधारू। किएकि भाय सबके सेहो कहै छियै, शादी बियाह केने छी, घर परिवार बीवी बच्चा यऽ तऽ नीक जकाँ कमाउ खटाउ, घर परिवार नीकसँ चलाउ, बुझलियै ने? एना काम चोर नहि बनू। काम चोर देह चोरा कऽ की करबै? आँय, काम करबै सेहो देबै, आँय सेहो देह आगिएमे जरैके है, बच्चाके रखबै संजोगिके सेहो आगिएमे जरतै। ताहि दुआरे देहके संजोगू नहि, काम काज करू, नीक जकाँ कमा खटा, घर परिवार चलाउ।